जय मिथिला, जय जानकी। आइ फेर अहाँ सबके सनातन इतिहास मैथिली चैनल में स्वागत। जेना कि अहाँ सब देखने हेबै, पिछुलका वीडियो में हम थैयम भगवान के बारे में कुछ जानकारी देलहुँ और आगा के जानकारी देवे के लेल हम एहि वीडियो में अहाँ सबके सामने उपस्थित छी। जेना कि हम अहाँ सब देखने हे छियै, मिथिलांचल में बहुत लोग सब अपन कुलदेवी कुलदेवता के अपन घर में स्थापित करे छनि। तेनाहिते केरल में भक्ति के कारण शासक कुल थैयम देवता के अपन स्वयं के मंदिर और काबू में स्थापित केलकै, जेना गैर सात्विक अनुष्ठान और रीति रिवाज सेहो ओहिमे मनायल जाइ छै, जेना भगवती रक्तेश्वरी, चामुंडी, सोमेश्वरी, कुर्थी और विष्णु मूर्ति देवता के घरेलू मंदिर में सेहो प्रसन्न कयल जाइ छै और देवी देवता के वार्षिक वर्षगांठ पर थैयम नृत्य सेहो दिखायल जाइ छै। एहन मंदिर सब में अनुष्ठान ब्रह्मवादी मंदिर से एकटा अलग छै। बाद में चरण में विलय दक्षिण के भारत में सभ्यता के क्रमिक परिचय के संकेत रहे, जाहिमे आर्यन के प्रभाव बढ़ल जा रहल छलैया और स्थानीय संस्कृति के बड़का एक वैदिक धर्म में आत्मघात भऽ रहल छलै। थैयम के लगभग 456 टा प्रकार छै, जाहिमे से एकटा 12 टा प्रसिद्ध छै, जेनाकि काटुबनूर चिरन, मुछली भगवती, विष्णु मूर्ति, मुथप्पा, पडिकुट्टी अम्मा, मुल्किन आ मन्नाकोट अम्मा, कुट्ठी चांथन, चामुंडी, मदयाल चामुंडी और पुथी यारमन। ई सब थैयम के मुख्य प्रसिद्ध थैयम छै। लोक चित्रकला के सबसे प्रसिद्ध उदाहरण में से एकटा थैयम छै। थैयम के मुख्य कला कंद नारकेलन थैयम अलाप पर प्रदर्शन करे छै और एकर नृत्य या एकर आवाहन आमतौर पर गांव के मंदिर के सामने कैल जाय छै। थैयम के घर में पूर्वज के पूजा के अनुसार विस्तृत अनुष्ठान और अनुष्ठानों के साथ कैल जाय छै। प्रदर्शन के लेल कोनो मंच या कोनो एहन व्यवस्था नहि कैल जाय छै या कोनो एहन पर्दा या कुछ नहि लगायल जाय छै। भक्तजन सब मंदिर में ठाढ़ भऽ कऽ या कोनो पेड़ के नीचा बैस कऽ थैयम के प्रदर्शन देखै छथिन। थैयम मंदिर के रंगमंच खुला रंगमंच में होइ छै। ई मंदिर के मुख्य देवता के और ओकर महत्व और पदार्थ के अनुसार 12 से 24 घंटा के अंतराल के साथ होइ छै और मुख्य नृतक जे होइ छै ओ मंदिर के मुख्य देवता के सेहो प्रसन्न करै छनि और ओहि अनुष्ठान में ओकरा रहऽ पड़ै छै। और थैयम के जे प्रदर्शन करै छथिन उनकर सूरज ढलऽ के बाद उनकर उपवास रहै छनि और उनकर मेकअप जे कोनो विशेषज्ञ या अन्य नृत्यक के द्वारा सेहे कयल जाइ छनि। थैयम भगवान के जे मेकअप होइ छै ओ कोनो अन्य स्त्रगण या अन्य पुरुष द्वारा सेहो नहि कऽ सकैया और थैयम भगवान के जे प्रदर्शन करै छनि उनकरो मेकअप उनकर सहपाठी या कोनो विशेषज्ञ कऽ सकैया, हुनको मेकअप कोनो स्त्रगण या पुरुष नहि कऽ सकैया। और थैयम के पहिल प्रदर्शन के थोट्टम के रूप कहल जाइ छै और एहि प्रदर्शन में कोनो एहिमे उचित मेकअप या कोनो एहन पोशाक नहि पहिनल जाइ छै। एहि अवसर पर एकटा छोटका और लाल हेडड्रेस पहिनल जाइ छै और नृत्यकर्ता ढोल बजाबऽ के साथ साथ विशेष अनुष्ठान गीत सेहो गाबै छै, जाहिमे मंदिर के देवी देवता या के प्रसन्न कयल जाइ छै और अन्य लोक देवता मिथको और किदवंती के वर्णन सेहो कयल जाइ छै। लोक संगीत और वाद्य यंत्र के साथ आवाहन एकटा प्राथमिक अनुष्ठान के समाप्त होवा के बाद नृत्यकर्ता अपन रूम में वापस आबै छै और कुछ देर अंतराल के बाद अपन पूर्ण मेकअप, पूर्ण विभूषण, पूर्ण कपड़ा पहिन कऽ लोक सबके बीच में दिखाई दै छै। नृत्यकर्ता के फेस मेकअप तऽ कयल जाइते छै, लेकिन फेस मेकअप के बाद ओकर चेहरा पर पेंटिंग के द्वारा एकटा अलग अलग रूप सेहो देल जाइ छै। ओहिमे से कुछ रूप के नाम जेनाकि वेराडेलम, कंठारम, कुंचीपुरम, पोट्टू मुपुरिकम और प्रकेक थुत्थु छै। चेहरा पेंटिंग में अलग अलग कॉन्ट्रास्ट के शामिल कयल जाय। नृत्यकर्ता कुछ शैलीकरण के प्रभावित करे छै और फिर नृतक मंदिर के सामने धीरे धीरे विशेष देवता के रूप में रूपांतरित होइ छै। थैयम प्रदर्शन समकालीन स्थिति के उलटफेर के उत्थान के दर्शाबै छै और थैयम संरचनात्मक विरोधी एक रूपता के दर्शाबै छै और फेर थैयम करता कुछ अनुष्ठान के बाद अपन सर पर टोपी राखि कऽ थैयम नृत्य केनाइ शुरू कऽ दै छै आ पृष्ठभूमि पर चेंडा, चूड़ी, उछाल और विकनी जेहन लोक संगीत वाद्य यंत्र के एकटा निश्चित लय में बजायल जाइ छै। नृत्यकर्ता अपन अपन हाथ में हथियार लै छै, जाहिमे एकटा हाथ में ढाल और एकटा हाथ में कथला लै छै। तऽ मलयालम में तलवार के कथला कहल जाइ छै। फिर नृत्यकर्ता हथियार के साथ मंदिर के परिक्रमा करै छै, फिर मंदिर के प्रांगण में दौड़ कऽ फेर धीरे धीरे नृत्य केनाइ शुरू कऽ दै छै। थैयम नृत्य के अलग अलग रूप सँ जानल जाइ छै, जेना पहिल रूप के कलासम रूप के नाम सँ जानल जाइ छै। प्रत्येक कलासम में पैर सँ पहिले 8 चरण तक व्यवस्थित रूप सँ दोहरायल जाइ छै। एकटा प्रदर्शन संगीत वाद्य यंत्र बजाओल जाइ छै, जेना मुखर पाठ पर नृत्य और अजीबोगरीब मेकअप। आमतौर पर ई नारंगी और वेशभूषा के संयोजन होइ छै। तऽ इएह रहे थैयम भगवान के बारे में जानकारी। अहाँ सबके जानकारी केहन लागल कमेंट के जरिया सेहो बतायब। अहाँ सबके अगर जानकारी नीक लागल तऽ चैनल के लाइक करियो, सब्सक्राइब करियो, शेयर करियो और कमेंट करियो और चैनल के अधिक से अधिक शेयर करियो जे बेसी से बेसी मिथिलावासी लग वीडियो जाए और लोग सबके जानकारी प्राप्त होए। जय मिथिला, जय जानकी।